हम नहीं जानल कि ई एते कातिल छथिन, कातिल। अरे अपने भाई के अपने मर्डर करै छथिन, मर्डर। माला माला तू हमरा छोड़ दे, हम तोरा की बिगाड़ लियो जे तू हमरा मार रहल छ। जे डान जोगिन रहती रह तो पहले अपना देर के चिबैतिए, देर के चिबैतिए। अरे हम तो अपन मेहनत मजदूरी क के कमाई काटै छी, ओकरा हम की आर लिए बिगाड़ लिए। अरे यही त समाज के कुरीति छै, जे आदमी आगे बढ़ै छै, रुपया पैसा वाला होइ छै, कमाइ छै खटाइ छै, त गांव समाज के लोग ओकरा देख के जरै छै, ओकरा पीछे दुश्मन लगा दै छै। इहे त गांव समाज के रीत छै। अरे जकरा जे भी मिलै छै अपना नसीब से। ये बंदूक साला की करबै ये? गई चूना लाल के किडनैप करे के है। देखलहुं नजर से अपना हम जिंदगी करीब से। तब लोग कहै छै कि गोतनी एक गोतनी के सुख नहीं देख सकै छै। देख लेलिए कि नहीं? देखा देलकै न अपन अथी। अगर घरे के सदस्य भ क एहि तरह के बात करे लगते तो लोग केकरा के केकरा पर विश्वास करते? हमरा जे अहाँ गहना गुड़िया देखा देखा के हमरा जे देह जराबै छै, से हमरा देह नहीं जरा करू कह दै छी। एने ना के कहल जाइ छै, देह कहल मौगी छै। नहीं, मौला। देखलहुं नजर से अपना हम जिंदगी करीब से। अरे जकरा जे भी मिलै छै अपना नसीब से। देखलहुं नजर से अपना हम जिंदगी करीब से। अरे देखलहुं नजर से अपना हम जिंदगी करीब से। भैया खो गोर लगै छी, आशीर्वाद बौआ। हाँ भैया। तऽ ठीक छै ना? हाँ भैया, कहलिया हम कंपनी जा रहल छिया। कंपनी जा रहल छै? हाँ, काज पर। भौजी गोर लगै छी, आशीर्वाद दिया। खुश रहो, खुश रहो। भौजी आइ बहुत बड़ा खुशखबरी के बात अहाँ के सुनाबल जा रहल छी। बहुत बड़ा खुशखबरी? हाँ। ऐसन कोन खुशखबरी है यो? भैया भौजी, जे कंपनी में हम पहले काम करे छलिए ना, हाँ। लेबर बन के पहले बनलिए लेबर, तकर बाद बनलिए मुंशी, आब तो डायरेक्ट पोस्टिंग मिल गेला हमरा मैनेजर के। मैनेजर के? मैनेजर बन गेलिए अब अहाँ? हाँ। आयो बौआ, तो पाई बड मिलत होत। हाँ, पहले तो कमे मिले छले, जेना जे लेवल में काम करे छले ओहि लेवल के तो मिलबे करे छले। आब लेकिन मैनेजर छिए ना, तो मैनेजर के सैलरी तो अहाँ के भ गेलै भौजी 45,000 रुपया। 45,000 रुपया? हाँ। ई तो बड़ खुशी के बात है बौआ रे, बड़ खुशी के बात है का। खुशी के बात है बौआ रे, खुशी के बात है, खुशी के बात है। तोरा तो मन करे लोटा से कपार लोटा से। भौजी हम चलै छी त। चलै छी भैया, जा। चलै छी। जो बौआ, नीके से जो, नीके से जो। देखली रे मन, देखली रे मन कर फट्टा। जिंदगी भर खाली गीत और नाच में रहली, कहियो सोचली अपना बारे में कि हाँ हमरा बहू के की चाही नहीं चाही, कोनो धन फिकिर नहीं। देखै छी बहू ओकर रानी बनल छै, रानी रक्ताइन बनल छै, आ तू तू त बहू के भिखारिन बना के धऽ देली। छोट भाई होके गेलै 45,000 के महीना कमाइला, आ बड़ भाई होके गोबर के चोत। हमरे सन के मौगी हौ न जे तोरा पर रहल हौ, एना दोसर जे रहितौ रह त घुआ पर लात मार के भगा देत रहो तोरा। लेकिन हम भी छियै जे बर्दाश्त कैले छी। मन तो हमरो होया कि प्रधानमंत्री बन जैती, लेकिन की करू, जतने क्षमता रहत ओतने न कूदब। आइ तू मन कुछो कहयो, तू त झाड़ू मारे लायक भी नहीं छे रोड पर, समझली कि नहीं? तोहर शकल देखना हमरा जेना बुझाय कि दुर्लभ भ जाय, दुर्लभ भ जाय। तो पढ़ल लिखल है, आइ दिमाग है तब न तो रुपया कमा रहले हैं। आइ आ मजदूर आदमी हम की करिए? पढ़ल लिखल है जे भाई के पढ़ा लिखा के काबिल बना देलकै, अपने बन गेलै गोबर के चोत, न निपेसन न पोतेसन, सुगर के गु बात कर पुटा लकवा धरौ ना। जाइ छी हम अपना। मौगी बात बात पर हमरा मारि बैठे, बात बात पर मारि बैठे क केना क हमर दिन दुनिया कटत से नहीं जाए। कखनो जे कहते जे पति देव पानी पी लेथिन त गिलास, कहियो नहीं, कहियो नहीं, सपना देखते रह जाइ छी। आ हमेशा झाँइ चपट झाँइ चपट करैत रहै के। बाप रे बाप, अगना में तते गुमकी छलै से एतो हम बैसल छी। बाबू। हाँ बौआ। गोर लगै छिया। नीके रह, नीके रह। कहलिया हम काज पर जा रहल छिया। काज पर जाइ छी बौआ? हाँ। कहलिया एतऽ की करै छ बैस के? जाना पुतहु कह जाइ छलौ, कहलका खाना पीना खेतै नहि बाबू। जाना अगना में खाना पीना तते गुमकी छै ने से हवा खाइ दुआरे एतऽ बैसल छी। ओ, कहलिया बाबू, हाँ। तोरा सबके आशीर्वाद से आइ देखक जे कंपनी में हम काज करै छलहुँ लेबर के, जी, जी, जी। पहिले तऽ केलहुँ लेबर के काज, तकर बाद मुंशी बनलहुँ आ मुंशी के बाद डायरेक्टे देखक बाबू तोहर सबके आशीर्वाद से मैनेजर के पोस्टिंग हमरा मिल गेल। और भगवान दया से बढ़िया ने भेलै, ऊंच पोस्ट पर गेली। हाँ। नामो तऽ हेतै ने कि नहि हेतै ना? पहिले 15,000 20,000 रुपया दरमाहा छलै, आब देखक मैनेजर बनि गेलियै तऽ 45,000 रुपया दरमाहा भऽ गेलै। ए तऽ हमरो खुशी बात यऽ, कहाँ के लेबर ने आ कहाँ के पोस्ट पर गेली मैनेजर पर। हाँ बाबू, तोहर किया नहि रहतै 45,000? एनाहिते तोहर सबके आशीर्वाद रहतै तऽ और इहो से ऊपर हम पोस्टिंग पर जाए। जभी जभी बौआ, जभी धर बौआ, धर। चलै छियै, कहलियै जा घरे पर खाना पीना खैहा। ठीक छै बौआ। जाइ छियै। बाप रे बाप, भगवान दया से भेलै ने, लेबर में कहाँ छलै, एखन बड़का पोस्ट पर गेलै हन, हमरा कते खुशहाली मिलल। आ दोसर कोइ सबके गाँववला सबके आ देह जड़तै, ओ तऽ लेबर में छलै, एखन बड़का पोस्ट पर गेलै, 45,000 रुपया कमा रहल छै। आइ गे दाइ, हमर घरवला जे मैनेजर बनि गेलै यऽ तऽ कते नीक साड़ी खरीद देने है। साड़ी तऽ साड़ी, 15,000 के चानी के पजेब कीन देलकै ग, आ 10,000 के बक्सा भरि देलकै साड़ी सँ। कोनो चीज के कमी नहि, आब जे मांगै छियै से दऽ दे एक रत्ती में। हे भगवान, एहने हमर घरवा तरक्की करैत रहो आ 45,000 के महीना कमाइत रहो। एनाही खुश रहू, एनाही। दीदी देखू ने तऽ ई पजेब नीक लगै छै? एगो बात कहू अहाँके? की? हमरा जे अहाँ गहना गुड़िया देखा देखा के हमरा जे देह जराबै छै से हमरा देह नहि जरायल करू, कहि दै छी। कहाँ भेलै कि एगो दर दुनिया में भौजाई बौला बनलै तऽ कनि भौजाई होलै एगो पायल बना दै छै? नहि, सब अपना अपना ला देखै है, अपना अपना ला जियै है, कोई केकरो नहीं है दुनिया में। अगर हम करेजो काट के दऽ देबै ना तऽ कोई हमर नहीं होतै। देह चाही दियादनी, बस बज्जर खसो। गे दाइ, गे दाइ, हमर घरवला जे कमाइ छै तऽ कते दीदी के जलन होइ है ग। एहने हमर घरवला तरक्की करैत रहै। हमरा किया जलन होइ? निकाल दे। एगो बात कान खोल के सुन लिअ। कथी? आइ दिन से हमरा खाना पीना नहीं निकाल के देबै, हम अपने निकाल के खेबै, हमरा केकरो एहसान के जरूरी नहीं है। भगवान दूगो हाथ गोड़ देले है, बनेबै खैबै, हमरा केकरो एहसान नहीं की चाहिए। भेलन ग हिनका दीदी, की भेलन ग? हमरा बज्जर खसि गेलै, हमरा देह में कोर फूटि गेलै, लकवा धो लेलकै हमरा। तब लोग कहै छै कि गोतनी एक गोतनी के सुख नहि देख सकै छै। देख लेलियै कि नहि? देखा देलकै ने अपन अथी। ये अहाँ लबर लबर नहि बाजल करू, कहि दै छी। जाके जतऽ बैठे के बैठू ग, जाके हमरा खाना खाइ दिअ। हमरा पर तऽ नहि चिल्लाउत, बुझलखिन कि नहि? हमरा पर नहि चिल्लाउत हते। हम अहाँ पर किया चिल्लायब? जा ले होइह जतऽ। तऽ न बेच। कनिया। हाँ बाबूजी। खाना तऽ कहने छलै चुना लाल के बौआ के। हाँ, कहि देने पठा छलियै। देले बाबू के। हाँ, जब ने दीदी छै दऽ देतन खाइ लए। कनिया खाइ लए दिअ ने कनि। खाना खैथिन, लेथिन खाथिन खाना, पेट में बज्जर खसल कोर फूटै छल, कहथिन ने छोटकी पुतहु के खा देत। आँय हमरा किया कहै छथिन खाना पीना देबै ला? एगो बात कान खोल के सुन लेथिन, आइ दिन से हम केकरो दाइ नौरी नहीं बनबन, कहि दै छियन। आ नहि केकरो खाना बना के देबै, नहि केकरो खाना कर के देबै। छोटकी पुतहु ला मरै छथिन ना, छोटका बेटा कहाँ दूर 45,000 के महीना कमाइ छनि आ छोटकी पुतहु नीक नीक साड़ी पहिरै छनि, गहना गुड़िया पहिरै छनि, ओकरे लग जाथिन, ओकरे कहथिन खाना पीना खाय के देतन, हमरा नहि कहल कर। कनिया ओकरा नसीब तेज छलै तऽ नौकरी भऽ गेलै तऽ देह किया जोड़ैया? हमरा किया देह जरत, किया देह जरत? हमर घरवाला 300-400 पर देहरी पर खटैया, ओइसे हमर जीवन कटे वाला है, जीवन कटे वाला है। छोटका बेटा तऽ हिनकर मतवर छन, पाइ वाला छन, तऽ ओकरे कहथिन, हमरा नहि कोनो बात कहल करथिन, कहि देथिन। तकक तकक देह में आगि लागि गेल है, आगि लगल है देह में। एहने आगि लगल रहता। कहाँ गेलियै? लाओ खाना लाओ, बाबू संगे हमहूँ खा लै छी का। बाबू पैसा ना खेला ना अभी ता। कहाँ गेलियै बौआ? हसुआ के हम। ओए, तोरा खाना देबो, तोरा हम हसुआ पूरा जेना मछली के पाँचे है तेना। जे ए पगला कनिया, गेलियै तू। कान खोल के सुन लिया, आँय? हमरा से बगैर पूछल हमर घर वाला के खाना पीना नहीं देबै, आ हम मुँह बदे खसुआ तोरा देबो, हम खाना पीना खाए ओ बाबू, तोरा ई पेट मौगी में पगला कचरा गेलै हमर बुझाइए। तऽ सब चलही ने पगला गेल तोर कनिया तऽ। ओएह तऽ के समझा रहल समझेतै? छी, एना किया करै छी, किया करै छी? पगलैली तू, पगलैले तोहर बाप, समझली ना? आ भेज दे ई बाप के रांची पागल खाना में जैतो। भैया खाना खा लत ना, काटि दै छियै। हे गधो छी, हमरा से के जे तू कहले खाना पीना खाइ ला, तकर बाद हम तोरा हिसाब लगा दो। रमन सा तोरा खाना के आग लागलो पेट में, ओय तोरा खाना पीना रे दे, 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 दे। आ भूखले रह भरि दिन भरि रात, भूखले रहबी ना तब जाके अक्कल ठिकाना एतो, तब कमाबी खटाबी ढंग से आ पाय वाला बनबी। के दिमाग नहि हौ तोरा कहीं। तोरा दिमाग नहि हौ। मिर्गी नाच करै छै का? तोरा मिर्गी मिर्गी उठै नहि। हौ। आँय? बाप रे बाप, अपने में लाय छै खून कचर कऽ लेतै। रमन सा तू घर में रह घुसो रह, हम जाइ छियो टेंशन से जेना मरै बुझाइ छियो। मौगी के मिर्गी आ रहल है बाबू, मिर्गी आ रहल है, जे छरपटा रहल है अपने अपने। एने ने के कहल जाइ छै बेकहल मौगी छै। सही बात आँय? कहै छका, बेकहल तऽ हेबे है का। तोरो से बाली छौ, तोरो बात नहि मानतो, हमर बात की मानतै? आब चुनलाल के नसीब तेज छलै का, ओकरा मैनेजर बनि गेलै तऽ एहिमे कोन बात भेल? ओहिमे तऽ आओर खुशी वाला बात छै, बंदा हमरा हमरा घर में हुतका रही है रे मर्दबा, तू की केला, तू के केला, तऽ हमरा जे रहतै सएह ने करबै बाबू। आँय? बाप रे बाप, लोक सब कहै छै ने महिला सबके ज्ञान रहै छै और देह जड़ै छै, लोक और खुशहाली मनेतै, चल भाई हमरा दियोर के भऽ गेल नौकरी, से नहि सोचतै आ झूठे के और अपने में अपने खून खचर करे ला तैयार भऽ जेतै। जे डाइन जोगिन रहतियै रह तऽ पहिले अपना देर के चिबैतियै, देर के चिबैतियै, आ हमर दियादनी केना कहै दीदी पायल नीक छै, दुनू प्राणी के चिबा के खा जैती रह। आइ हमरा देह में जेना बुझाइ खून पूरा लहर मारि रहल है, हिट भऽ गेल है, हिट, मन करे केकरा चिबाउ नहि चिबाउ, बहुत हमरा मन आब दुखी भऽ गेल, दुखी भऽ गेल, हमरा किछु समझ नहि आबैया की करू नहि करू, किछु समझ नहि आबैया हमरा, किछु समझ नहि आबैया। ये भौजी ये कहलो कि हमर नेट खत्म भऽ गेलै, कन दिया तऽ नेट दिया तऽ अपना मोबाइल से कन कन कनेक्ट दूर जाउ, हमरा अपने देह में पूरा खून जरि रहल है, अहाँके नेट खत्म भऽ गेल है, आरो कतौ नेट नहि मिलत जे हमरा लग अयली है, जरल पर जरे नमक छड़केला। आ एना किया बजै छियै? आँय की भेल, किया गोसायल छियै? किएक नहि बजबै, किएक नहि बजबै, अहीं कहियौ तऽ बौआ, हमर घरवाला ने कमाए ने खटाए, कोनो चीज जे कहबै लाबै ला तऽ कहतै हमरा पाइए नहि है, कोनो चीज खाइयो के मन करत तऽ कहतै हमरा पाइए नहि है। अहीं कहियौ बौआ, एहन जिंदगी हम कब तक जियत रहबै, कब तक? आ एगो हमर दियोर जे है कहाँ दिन 45,000 के महीना कमाए, आ हमर दियादनी के देखै छियै बाप रे बा गहना गुड़िया छमकाबै है, ओहो से की 2-2 3-3 हजार के साड़ी पहनै है, आ हमरा देखियौ तऽ ई 200 वाला साड़ी पहिर लै छी। अहीं कहियौ तऽ बौआ, एहन जिंदगी कब तक जियत रहबै, कब तक? आँय? अरे भौजी तो वो अपना नसीब से ना कमाई है, आँय? वो अपना तकदीर से ना कमाई है, तो ओहिमे अहाँ के की तकलीफ होई है? बौआ एगो बात सुन लिअ, कोनो अपना नसीब से नहीं होई है, जब तक इंसान मेहनत नहीं करे है ना तब तक आगा नहीं बढ़े है, की बुझलिए? अरे तो अहाँ के घर वाला एते हट्ठा कट्ठा है, आँय? एते नौजवान है, अहाँ के दियादनी के देखियो घर वाला कते भुटबा है, आ दूर तब जा, ओकर जिंदगी की देखियो कहै अहाँ के। छी, हट्ठा कट्ठा है, कोनो काम के नहीं है, गोबर के चोत है, बुझलिए ना, कोनो काम के हमर से नहीं, उ तो हमही छियै जे ओकरा पार उतार रहल छै ना, दोसर मौगी जे रहते रह टीकी नोच के जा, कतऽ जा, हे, कहाँ भगा हमरा देतै? हमरा किया मारै छियै? कतऽ हमरा कहाँ किया भगा भगा देतै? छी? आँय? की कहै माँ, छी? खराब कर। मन हमरा किया जरै मारै है। छी? मन जरै है तऽ से केना मारबै कि हमरा मारै छी? हम अहाँके से छी? बौआ कहली कि अहाँके नजर में कोनो गुंडा नहीं है? गुंडा? हाँ। अरे गुंडा के की करबै? गुंडा के की करबै? गुंडा भिड़बा के अपना दियोर के हम उठवा देतियै। है, केहन बात बाजै छियै? अहाँके अपन दियोर लागत, हैं? ओकरा पर गुंडा लगेबै अहाँ? यौ जब इंसान पाई कमाए लगे है ना तऽ कोई अपन आ कोई पराया नहीं, दुश्मन भऽ जाइ है दुश्मन, ताहि दुआरे ओकर खुशी हमरा से देखल नहीं जाइ है, कखनी मन करे है कि उ धोछबा धोछनिया के जिंदगी दुनिया से उठवा दू, हम दुनिया से उठवा दू। छियौ यानी एते अहाँके आक्रोश आ गेल है? आक्रोश हमरा तऽ मन करे है कि दुनू के मर्डर कऽ देती रह, लेकिन मर्डर कऽ देबै तऽ हम फँसि जायब, हमरा पर केस भऽ जायत, आ फेर केस भऽ जायत तऽ हम जेल चलि जायब, ताहि दुआरे सोचै छी गुंडा भिड़बा के ओकरा दुनू के उठवा दै छी। देखू भौजी, गुंडा तऽ भेट जेत लेकिन ओहिमे खर्चा लागत। अरे बौआ अहाँ खर्चा के बात किया करै छी? अगर अहाँ ओकरा कुछो भी करवा देबै ने तऽ पैसा देबै ला हम तैयार छी। तैयार छियै? हाँ। लेकिन ई तऽ काम बड़ा रिक्सी है, बुझलिए, रिक्सी है, लेकिन अहाँ कहै छी तऽ अहाँके काज भऽ जायत। बौआ। हाँ। भौजाई अहाँके सुंदर नहीं है? से तऽ अहाँ बड़ सुंदर छी। सुंदर छियै ना? बड़ तऽ सुंदर एगो छी। भौजाई ला अहाँ ऐसन काज नहीं कर सकलिए ह? एकदम एकदम करबै काज। करबै ना? हाँ। हाँ तऽ ताली मारू। केकरो पता नहीं चले के चाही। लेकिन की करे के से तऽ कहू, ओकरा हमेशा के लिए खत्म करे के है कि ओकरा उठा हमेशा लियै? के लेल खत्म करे के है। हमेशा के लिए? हाँ। चलू अहाँ के काज भऽ जेतै। हो जेतै ना? भऽ जेतै। दाई के कहाँ चलि गेलखिन, जब भी तक नहीं एलखिन, आ खानो उनो नहीं खेलखिन। आय खा पी लेते सवेरे से नहीं जाए आय। ये कहाँ गेलक गए? की भेल? जल्दी कपड़ा ला। कपड़ा ला? हाँ। कैला ये? अरे कपड़ा ला ना, बंदूक ला, बंदूक घर में ला। बंदूक ला? हाँ। गए दे गए दे, ये बंदूक से की करबै ये? गई चूना लाल के किडनैप करे के है। किडनैप करे के है? हाँ। ये किया? ओकर भौजाई नहीं हो बमापुर वाली, सेहे हमरा कहलखिन कि ओकरा उठा लिया आ जते पैसा होते ते पैसा हम अहाँ के दी। गे दाई, गे दाई, बमापुर वाली कैसन है गे? अपने दुनू दियादनी है कन आ केना देवर के मरबावे ला करे छै गे मैया गे मैं। ये हम अहाँ के कहै छी उ सब कुछो कर, अहाँ के नहीं जाय के है। अरे बात समझे के कोशिश कर ना, हम थोड़ी कर रहल छियै, उ करवा रहल है ना। हैं? उ करवा रहल है चाहे अहाँ कर रहल है, फंसबै त यहाँ नहीं ये। हम हम नहीं यहाँ के ई फंसबै। काम करे देब, छोड़ू। ओ छोड़, ज्यादा दिमाग नहीं लगा। 5 लाख रुपया के बात है कम। हे ओकरा जे भगवान। खत्म कर देबे त 5 लाख रुपया देते, आ नहीं अगर खत्म करे के रहते ना त ओकरा चाकू भिरा देबे, बंदूक भिरा देबे, आ कहबे फिरौती ला 5 लाख। नहीं, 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 नहीं जाय के हमरा डर लगे, पर हमरा करे जा धर कहिया। अरे डराय के कोनो बात नहीं, हट ना। अहाँ के जेल में धऽ पकड़ा देब त पुलिस दरोगा। जेल में हम केना जेबे? जेल में उ न जेते कि हम जेबै? उ नहीं जेते, उ देखते पुलिस दरोगा कि उ मरवा देते, कहते यहाँ दिवा, यहाँ के पकड़ लेत। हमरा कथी पकड़ते, हम थोड़ी कर रहल छी। भगवान, ये सुनू ना कथी कहै छी? ठीक है। लोभ आदमी के ना बहुत बुरा होई छी, लोभ के कारण आदमी कतौ मारल जाय छी। आ पैसा करके लोभ हमरा नहीं चाहिए, नून रोटी खाए मगर ई काम नहीं करू। चल। अरे तू शांत रह ना, ये मौका है पाई कमाए के, अगर ई मौका हाथ से छूट गेलो तो फिर जिंदगी भर झोपड़ी में काई काटत रहिया। 5 लाख के बात है, 5 लाख नहीं, हम अहाँ के ज्यादा 5 लाख नहीं चाहिए, 2 गो रुपया कमा के ला ओही में खुश छी। हम अहाँ के नहीं जादे जाय देब। नाटक नहीं कर, हट, नौटंकी नहीं कर, चल हट, हमरा जाय दे। हे भगवान, ई मर्दा के कोन जनून चढ़ गेल है माथा पर, ई देखी त अब की होते नहीं होते। छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार, अब भैया भाभी का सदा रहता है आशीर्वाद। भैया भाभी के आशीर्वाद से आई एते बड़का पैघ आदमी बनलहुँ हन। आँय, आइ सोचलियै हन अपना मन में कि जाइ छियै घर पर आ भैया भाभी के लऽ जाके बाजार में आ नीक एगो भौजी के साड़ी खरीदबै आ भैया के एगो नीक शर्ट पैंट के कपड़ा खरीदबै, बढ़िया रहतै। आ भैयो अपन खुश भऽ जेतै, भौजियो खुश भऽ जेतै। आ गेल सर। जा रहल छी अपन। देख देख, हम तोरा के बिगाड़ रहियो हन जे हमरा तू मारि रहल छ। आखिर के छ तू? आइ हम तोरा मारि के हमेशा हमेशा के लिए खत्म कर देबौ आ तोरा लाश के ये गाछी में फेंक देबौ ताकि केकरो पता नहीं चलते। अरे, अरे, देख देख, हम तोर के बिगाड़ लियो। आइ आइ जे हमर घर वाला एतै तऽ कहबै हमरा मार्केट लऽ चलू, बहुत दिना भऽ गेल मार्केट गेला। हाँ, आइ एते हेतै। ये बहिन, ये हाँ, ये बहिन, की भेल? ये बड़ा इमरजेंसी में हाथ रह लिया। की भेल? ये की भेल? हमर घर वाला ना। हाँ। अहाँ के घर वाला के गेले मारेला। हमरा घर वाला के? ये की या? ये की या? वहाँ के दिया दिन नहीं है। हमरा दिया दिन? हाँ, बमापुर वाली। हाँ। बाप रे बाप, उहे हमरा घर वाला के कहल के हन, अहाँ के घर वाला के मार दिएला। हमरा घर वाला के? हाँ, ये, बाप रे। ये हमरा बड़का भैंसुर के मालूम नहीं छै। तो ओकरा मालूम नहीं छै, पेट में घुसल होते दुनू गुदुर गुदुर कह लेले होते, मरबावे थे के दैया के दैया। ये दाई के दाई, हमरा घर वाला के मार दे हम कोना रहबै। ये दीदी, हाँ। ये कुछ करू ना। कथी करू? चलू ना, बाप रे देखै छी। चल, चल, चल। देर भऽ जेतै ना ये। अरे कहाँ रहै छी अहाँ सब? ककरो कुछो भऽ गेलै की? चुप रहू तही, चुप रहू। ककरो कुछो भऽ गेलै हम नहीं जानल कि ई एते कातिल छथिन, कातिल। अरे अपने भाई के अपने मर्डर करै छथिन, मर्डर। कनिया, ई की बाजि रहल छी का? अपना भाई के हम अपने मर्डर करबै? आँय, ई की बाजि रहल छी अनाप शनाप? जे बाजै छी ने से ठीके बाजै छी। की बाजै छी? हाँ ई बात ठीक है। हिनकर घर वाली हमरा घर लाके कहलकै हन कि हमरा देवर के मारि देबन तऽ 5 लाख रुपया देबो। घर वाली हमर कहलकै? हाँ हाँ, हिनकर पेट तऽ हेबे करतै ओहिमे। देखू, ई घर वाली हमर कहने होत कोनो बात तऽ ई बात के मान सकै छी, लेकिन हम अपना भाई के प्रति कोनो गलत बात नहीं अगर सोचै छी। भैया हमरा घर वाला के रुइया भगन भऽ जेतै ना तऽ बुट्टी बुट्टी काटि लेब हम, बुझि रखू। देखू कन्या, चलू, अहाँ चलू। फालतू में बात सब बाजि रहल छी। हम एहन कोनो बात नहीं बजलियै हन, ना भाई के मरवावे के बात सोचलियै हन। चुप रहथी, चुप रहो। अगर हमरा घर वाला के अगर कुछ जे भऽ गेलै ना तब हिनका कोनो खैर नहीं छैन। चलू चलो दीदी। हम चलै छियै या हमहूँ चलै छी। मनसा एक डेग जी बढ़ैले ना तऽ हाथ तोड़ के हाथ में थमा देबो। हाँ, हम मरवावे ला भेजलियै गुंडा, हम मरवावे ला भेजलियै। किया? किया कि ओकर घर वाली पायल पहन के हमरा देखाबै छलक, हमरा जराबै छलक। ओकर घर वाली रंग बिरंग के साड़ी रे आय सब कुछ पहन पहन के हमरा जराइते आय। उ बड गिरथान बन गेलै पाछे से बियाह क के एलै, आ हम जे आगे शादी क के एलियै तऽ हम भिखमंगी बन गेली, भिखमंगी के दासा बन गेली ना। केहन भऽ गेला तू, केहन भऽ गेला? आय बर भाभी जे माँ के समान होय आ तू देवर के लेल एहन बात सोचली छै? एहन बात कथी के सोचली? हुजै छौ, कथी के हुजै छौ? बाबू, हाँ। बाबू, ई हमर कनिया जे है एकटा गुंडा के रुपया देलकै हन चुनल के मारे खातिर। अरे तोरी के बाप रे हाँ। बाप, एहन नाम देखल तोरा कनिया के कोन कसाई तऽ होइए के कि धोखा ठेठा दी देखने हम अखने ठेठा दी मौगी के नीचा से ऊपर तक पांग देबो हम अखने, पांग देबो तोरा। हाँ, जल्दी चल, जल्दी चल, केकरा कहलन तू से चल। बाप रे, चलो बाबू। मंगला, मंगला तू हमरा छोड़ दे, हम तोरा की बिगाड़ लियो जे तू हमरा मारि रहल छै? आय, हमरा घर जाय दे बगला, हमरा घर जाय दे, हमरा हमरा नहीं अरे मार। हमरा तू की बिगाड़बे? तू बिगाड़ने छी अपना भौजाई के, कियाकि तोहर भौजाई हमरा मारे के सोपारी देलको हूँ। भौजाई यानी कि ई सारा षड्यंत्र रचलक हमर भौजी? हाँ, तोहर भौजाई हमरा कहलकै कि हमरा दियोर के हमेशा हमेशा के लिए खत्म कर देला, तै दुआरे हम तोरा मारे ला एलियौ। आखिर हमर भौजाई हमरा किया मारे ला चाहे, हमरा किया मारे ला चाहे मंगला? एहि दुआरे कि तू रुपया पैसा कमाइ छी, तोहर बहु पे नहीं हो नहीं हो, ओकरा तू एको गो रुपया नहीं दै छी, ओकरा दिक्कत होय, परेशानी होय है, तै दुआरे करके तोरा हमेशा हमेशा के लिए मार के खत्म कर देते। अरे हम तो अपन मेहनत मजदूरी कऽ के ने कमाई कटाइ छी, ओकरा हम की हार लिए बिगाड़ लिए? अरे यही तऽ समाज के कुरीति छै, जे आदमी आगे बढ़ै छै, रुपया पैसा वाला होइ छै, कमाइ छै, खटाइ छै, तऽ गांव समाज के लोक ओकरा देख के जरै छै, ओकरा पीछे दुश्मन लगा दै छै। इहे तऽ गांव समाज के रीत छै। मंगला, लेकिन तू हमरा छोड़ दे ना, तू तो हमरा छोड़ दे कम से कम। हम तोरा नहीं छोड़बू, तोरा खत्म कर देबो हमेशा। नहीं, नहीं, खत्म कर देबो। मंगला। खत्म तोरा कर देबो हमेशा हमेशा के लिए, खत्म कर देबो। खत्म कर देबो हमेशा हमेशा के लिए। आ ठीक छी भैया। बोरे बोरे ठीक जा रे बाबू। बाबू मंगला, आदमी हमरा भाई के तू मारे पर तुरंत छला, तोरा हिम्मत केना भेल हमरा भाई के मारे के? आ की हिम्मत केना भेल रे? हाय हाथ हमरा से पूछे छै, तू एकरा से पूछ, एकरा से पूछ की हमरा मारे के सोपारी देलको? हैं, घर के बेदी लंका ढालको, जब तक घर के लोग नहीं बाहर के लोग के कहते तब तक केना घर के बात पता चलते लोग के? हैं, केना पता चलते? तो तोरा ई कहलको? हाँ, ई हमरा सोपारी देलके कि हमरा दियोर के हमेशा हमेशा के लिए खत्म कर देले, तब हमारे कर हम मुझे कमाल कर दे। छोड़ दे देथिन, मार देथिन त पथराई पर ई त पागल इंसान है। अहाँ कैसन आदमी छी कि जानवर छी? जानवर एना नहीं कर, मगर अहाँ एक नंबर के हैमान छी, समझलियै? सौतीन, तोरा नहीं देखल गेल हमर खुशी त तो चल जाइ जा। हमरा घर वाला के मारे में तुकला तुरला, मारे में तुकला तुरला। ई तू की समझली? ओकरा मरबा के घर ला के फंसा देबी? हाँ हाँ, मरबलिए मरबलिए हम, किया कि तू तू ऐसन फैशन करे चले, आ हम हर चीज के लिए तरसे चलिया, हमर घर वाला हमरा पूर्ति नहीं करे चलेगा। त कहती है ना घर वाला के पूर्ति करेला, हमरा घर वाला तोरा की बिगाड़ने छलो के साथ? गाय दुआरे तोरा देख के हम जरे छलियो। गाय धोतिया अपन घर वाला 2 रुपया कमा के अपने वही में खुश रहे, दूसरा के कते है न है धन है दौलत है कोठा टारी उ नहीं चाहिए, 1 रुपया रहे ना वही में खुश रहे के त। मगर तू ऐसा इंसान छे सपोला छी, कखनो डस रहे के जे कोई पता चल, आ तू हमरा घर में आग लगा चल छलिया छीन लिए तन। भौजी अहाँ के पाइया कौड़ी चाही त यहाँ हमरा कहितो, एहिमे मरवावे के की जरूरी छले? अरे भौजी अहें सबके आशीर्वाद से ना हम एते बड़का आगा बढ़लिए कि हम एहि घर के सदस्य नहीं चलिए। कि एहि घर के आदमी हम नहीं चलाओ जे एते बड़का बात अहाँ सब सोच लेलहुँ। ओ नहीं तो बड़ भाई आ बड़ भौजाई my बाप दाखिल होइ छै आ वएह आदमी जब एहि तरह के बात करे लगते तो उ इंसान कतऽ भऽ के रहते? आए कहियो भौजी। ओ नहीं तो हम सपना देखने चलाओ कि है भौजी के आ भैया के लऽ जाके बाजार में नीक यहाँ के एगो साड़ी खरीदा दू, नीक भैया के एगो शर्ट पैंट के कपड़ा खरीदू, ताकि भैया हमरा मान दान करत, मानत हमर छोट भाई देलक। आ वो आदमी एहि तरह के बात करे लगले, उ नीक बात भेलै भौजी। आय हमरा नहीं पता चल कि घरे के आदमी कंजर लगा बैसल छै पीछ। हाय हमरा की समझ में नहीं आबैया लोग केकरा केकरा पर विश्वास करे। हम कते बड़का गलती कऽ देलियै, कते बड़का गलती कऽ देलियै। जे देव हमरा सबके भगवान माने ओहे देर के लेल हम एते बुरा सोचलियै, एते बुरा सोचलियै। बौआ हमरा माफ कऽ दिअ, हमरा माफ कऽ दिअ, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, बहुत बड़ा गलती भऽ गेल बौआ। हम नहि बुझै छलियै कि अहाँ हमरा एते मानै छी, एते मानै छी, और अहाँके लेल हम गलत भावना सोचली। भौजी लेकिन एगो बात कान खोल के सुन लिया, अगर घरे के सदस्य भऽ कऽ एहि तरह के बात करे लगते तो लोग केकरा केकरा पर विश्वास करते? आए कहियो ना केकरा पर विश्वास करते? सब पर से भरोसा टूट जेते। ताहि दुआरे एहन काम कखनो नहीं करब जेहन काम करे ला जा रहल चलो अहाँ। की सब्सक्राइबर बाबू हम झूठ कहै छियै? अरे जते घर के सदस्य आगा बढ़ैया ओते और खुशी मिलबाक चाही घर के आदमी के। आँय? आ जब घरे के आदमी एहि तरह के बात करे लगते तो उ सदस्य कखनो आगा बढ़ि सकैया? कखनो नहीं आगा बढ़ि सकैया। ताहि दुआरे जेहन गलती हमर भौजाई केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहीं करब। अखनो देखै छियै सर समाज में जेँ कि एक गोटा आगा बढ़ल तो पाछे से पिछला आदमी टांग घींच देलक जे ई आगा नहीं बढ़े। एहि तरह के गुंडा भिड़बा के मरबाबै लए चाहे। एना नहीं करे के चाही, एना नहीं करे के चाही। जते सर समाज में जते घर परिवार में लोग आगा बढ़ते ओते बढ़िया खुशी मिलबाक चाही। एहि तरह के बात करते कतौ भऽ के लोक रहतै? आइयो कहियो तक के केकरा पर तब विश्वास करते? सब पर से तब भरोसा टूट जेतै। एना नहीं करब, एना नहीं करब अहाँ सब।